धनुषा में चोरी के घटना दोब्बर से बढ़ल। चोरी में संलग्न अधिकांश युवा, पकड़ाइल में से अधिकतर दुर्व्यसनी। धनुषा जिला प्रहरी कार्यालय के तथ्यांक अनुसार बीतल आर्थिक वर्ष 2079-80 में धनुषा में 587 टा चोरी के घटना भेल छै। चोरी का ई अधिकांश घटना में 16 से 38 वर्ष उमेरक समूहक युवा के संलग्नता रहल अछि। चोरी घटना में संलग्न रहल आरोप में 626 गोटे पकड़ायल अछि। मुदा पीड़ित पक्ष उजुरी नहीं देला से मात्र 113 टा चोरी का घटना मुद्दा दर्ता भेल छै। बाकी 474 टा में अभद्र व्यवहार मुद्दा चलाओल गेल छै। चोरी घटना नियंत्रणक लेल विशेष सुरक्षा योजना बना कऽ प्रहरी निरीक्षक नेतृत्व में 25 गोटे का टोली परिचालन कयल गेल अछि। चोरी मुद्दा जम्मा 81 वटा दर्ता भएको छ। डाकामा 5 जना अनि 78-79 मा डाकामा 3 जना, चोरीमा 118 र चोरी डाकामा 1 जना। अलिकति रेसियो बढेको छ। त्यसै गरी 79-80 मा चोरीमा दर्ता 113 भएको छ। अब अनि अभद्रमा 474। यो चाहिँ अब 78-79 भन्दा यो 79-80 मा चाहिँ घटेको देखिन्छ 5 वटा मुद्दा। तर यो खासमा 2 वर्ष बढ़ल चोरी का घटना। बीतल 3 आर्थिक वर्षक तथ्यांक देखला पर 2079-80 में चोरी का घटना एकाएक बढ़ल अछि। बीतल आर्थिक वर्ष में चोरी आ अभद्र व्यवहारक मुद्दा दर्ता सहितक चोरी घटना 587 टा भेल छल, जबकि एहि से पहिने 2078-79 में चोरी का 118 आ अभद्र व्यवहारक 133 क 251 टा मात्र घटना भेल छल। तहिना 2077 आ 78 में चोरी का 81 आ अभद्र व्यवहारक 159 क 240 टा घटना भेल छल। आर्थिक वर्ष 2079-80 में चोरी घटनाक दर्ता 113 मुद्दा में 107 टा फरछौट भेल छै त 117 अभियुक्त में से 105 गोटे के पकड़ कऽ कार्रवाई समेत कयने अछि। तहिना चोरी घटनाक अभद्र व्यवहार दर्ता मुद्दा में से 439 टा फरछौट भेल छै त 549 अभियुक्त में से 521 गोटे के पकड़ कऽ कानूनी दायरा में लायल गेल अछि। चोरीमा चाहिँ अब जस्तै हामीले सामान पक्रिन्छौँ, मान्छेहरू त चोरीमा सामान ढिलो दिने हिसाबले उहाँहरूले चोरीको मुद्दा दिन नमान्ने होइन। चोरी गरेको प्रमाणसहित भएखेरि हामीले उसलाई अभद्र व्यवहार चलाएर अभद्रको रेसियो एकदम हाम्रो हाई छ। अहिले धेरै अभद्र चाहिँ हामीले 80% अभद्र चाहिँ हामीले चोरीलाई नै चलाएका छौँ। यो हिसाबले चोरी एकदम बढेको देखिन्छ। बढी गरेर यो मोबाइल चोर अनि मोटरसाइकल चोरहरू बढी छ। फाटाफुट्टा कोही मानिस नभएको घरहरूमा पनि चोरी गरेको उदाहरणहरू छ। चोरी का घटना में पकड़ायल अधिकांश गरीब, बेरोजगार आ दुर्व्यसनी। चोरी के घटना में पकड़ायल में से अधिकांश युवा रहल अछि। तै में से बहुत नशीला पदार्थ दुर्व्यसनी आ बेरोजगार रहल सेहो देखल गेल अछि। किछु युवा पेट भरऽ लेल चोरी घटना में संलग्न रहल प्रहरी के देने बयान में ओ सब बतौलनि अछि। नशीला पदार्थक लत में फंसल, रोजगारी वा काम करबाक अवसर नहि भेटल गरीबी पेट पालऽ आ खुल्ला सीमा क गलत फायदा उठाउने मनोवृत्ति से समस्या बढ़ैत गेल धनुषा प्रहरी जानकारी देलनि। अनि एकदम राम्रो हाईफाई लाइफको लागि पनि चोरी गरेको देखिन्छ। एकदम शौकिन हुन्छ नि, कोही कार चढेर पनि चोरी गरेको देखिन्छ, कोही बुलेट चढेर हिँड्ने मान्छे पनि चोरी गरेको देखिन्छ। र एउटाले चाहिँ मोटरसाइकल इन्डिया लगेर 3टा मोटरसाइकल बेचिसकेको, 2टा मोटरसाइकल चाहिँ हामीले सीमा क्षेत्रमा बरामद गऱ्यौँ। उसले चाहिँ 15-20 हजारमा लगेर मोटरसाइकल बेचिदिने, लागु औषध खाएर आउनु पनि रहेछ। यो हिसाबले चोरी चाहिँ बढेको छ। यसको 3टा कारण देखिन्छ र मुख्य कारण मैले अघि पनि भने, मैले बेरोजगारी देखिन्छ एउटा कुरा, दोस्रो लागु औषध देखिन्छ र तेस्रो अलिकति उसलाई हाईफाई लाइफ हुन्छ नि, काम गर्नु अल्छी लाग्यो त्यतिकै उसलाई पैसा चाहिँ चाहिराख्ने खालको मान्छेहरू हुन्छ नि, यस्तो खालको चोरी प्रवृत्ति देखिन्छ। र यो धेरै हेर्दाखेरि तपाईँको 14 वर्षदेखि लिएर 30 वर्षको रेन्जको चाहिँ बालकहरूले बढी चोरेको छ र महिलाहरू पनि चोरीमा छन्। विशेष गरी इन्डियाबाट आएका महिलाहरू चाहिँ जानकी मन्दिरमा लगायत भाटभाटिनी यस्ता अलिकति धेरै भिडभाड हुने ठाउँमा सिक्रीहरू गरगहना चोरिदिने, अर्कोलाई पास गरिदिने, सानो सानो बच्चाहरूलाई पास गर्ने, यसो खालको ट्रेन्डको चाहिँ आज भर्खरै हामीले 2 जना महिलालाई मुद्दा चलाएका छौँ। धनुषाक डीएसपी वेद प्रसाद गौतम युवा के कुलत में फंसऽ नहि देबऽ लेल जनचेतनामूलक कार्यक्रम संचालन कयल जेबाक बतौलनि। तहिना कुलत विरुद्ध काज करैत आयल स्पर्श नेपालक प्रोग्राम मैनेजर नवीन मल्लिक धनुषा में मात्र नहि भऽ कऽ मधेशे में दुर्व्यसनी अत्यधिक रहल बतबैत अछि। जाहिमे अखन के युवा सब एकदम बहुत बेसी एहिठाम लागू औषधमे एकदम फँसि रहल छै। हमरा सब लग अखन दैनिक सम्पर्कमे जेना धनुषामे 985 जना सुईद्वारा लागू पदार्थ प्रयोगकर्ता छै आ 1100 जना जते महोत्तरीमे छै, 713 जना अहाँके सिराहामे छै। ई सब जे सुईद्वारा लागू पदार्थके प्रयोग करै छै। और जे मुख द्वारा करे वाला जे कफ सिरप के बात भऽ सकै छै, टैबलेट के बात भऽ सकै छै, नॉर्मल ओहि लेवलके किछु हार्ड आउट ड्रग के बात भऽ छै, ताहि सबके हमसब डाटा नहि संकलन कर सकने छियै। ओहि लेवलके हमसब डिमांड रिडक्शनमे एकदम कम काम करै छियै, ताहि दुआरे ओहिके एक्जैक्ट डाटा तऽ नहि कहि सकै छियै, लेकिन एखन दिन प्रतिदिन लागू औषधमे एकदम बढ़ि रहल छै। मलिक युवा सब कुलत में फसनाइ मुख्य कारण परिवारक वातावरण बिगड़नाइ रहल सेहो बतबैत अछि। एकटा फैमिलीगत इन्वायरमेंट जाहि लेवलके परिवारके एकटा वातावरण होइके चाही ओ बढ़िआँ नहि छै। आब बच्चाके साथमे फैमिलीगत के लेवलमे लहै लहैमे आब जेना ककरो बाबू विदेश छै तऽ माय अपना हिसाबसँ बहुत माय जे कहलक ताहिमे एग्री, कहियो इसकुलोमे जेना पठबै छी तऽ इसकुल जाकऽ एक बेर देखू पड़लै वर्षमे कोन लेवलके पढ़ै छै कि नहि, कतेक क्लासमे अटेंड रहै छै, ओ की की करै छै। आब सामान्य सामान्यसँ शुरू करै छै, कोइ पहिले गुटखासँ शुरू केलक, सिगरेटसँ शुरू केलक, ओहिसँ गाँजामे गेल, टैबलेटमे गेल, फैंसी डील सब कफ सिरप सब पिअ लागल, तकर बादमे ओहीके लेवलमे बढ़ैत बढ़ैत लास्टमे सुईद्वारा लागू पदार्थमे ओहि लेवलमे चलि जाइ छै। मधेशमे गरीब, बेरोजगारी, अशिक्षा, प्रतिकूल परिवारक वातावरण लगायतक विविध कारण मधेशक युवा सब चोरी जेहन आपराधिक कार्यमे संलग्न होइत आयल देखल गेल अछि। पकड़ायल अभियुक्तमे सँ अधिकतर कोनो न कोनो कुलतमे फसल पाओल गेलासँ एहि दिस मधेश सरकारके ध्यान देनाइ आवश्यक अछि। अपन टेलिभिजन, जनकपुर धाम।